भाजपा से सरकार तोड़ के नीतीश जी लालू के संग, लालू जी के संग जहन सरकार बनेला, पुनः दुनू में मतभेद भेल और नीतीश जी भाजपा के संग फिर से सरकार बनेला है। तहन वो अपना घर पर अयलथि हँ, एहि घर गेलथि ओहि घर गेलथि। नीतीश जी के बात करै छी, एहि घर गेलथि ओहि घर गेलथि। जहन लालू जी से फेर टूटलनि तखन कहै छी, जहन 4-5 टा घर ओ घुमि लेलथि, हुनकर सुंदर से एकटा इंजीनियर पुत्र छथिन, ओ पुत्र पिता से सवाल करै छथिन आ जब जवाब से अहाँ सब सेटिस्फाइड होय, पिता सवाल करै छथिन आ पुत्र जे सेटिस्फाइड करै छथिन जवाब अगर नीक लागत तऽ लास्ट में ताली देबै। जहन गठबंधन टूटलै नीतीश जी पुनः अपना राजभवन में अयलथि, जहन 10 टा 12 टा रूम देख लेलखिन, घर देख लेलखिन, नहीं पसंद भेलनि, तहन पुत्र सवाल करै छथिन, पिताजी एना किया, अहाँ की ताकि रहल छी, आखिर की अहाँके घर में नहीं भेट रहल अछि। नीतीश जी सुंदर सन जवाब देलखिन जे हम ओ अपन स्वाभिमान खोजि रहल छी जे हम पहिले पेने छलहुँ। पुत्र जे जवाब देलखिन सुंदर सन, पिताजी ओ कतऽ से भेटत, वएह स्वाभिमान के छोड़ि के जाइत के अहाँ लालू के संग सरकार बनेने रही, ओ स्वाभिमान कहाँ पायब अहाँ फेर से, ओ स्वाभिमान कहाँ पायब फेर से।